नमस्कार, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। आओर एखन हमरा सब राँटी चौक पर छी, अर्थात राँटीके जे ई चौक छै, ई एहिठुनका जे पेड़ा छै, ओहि पेड़ाके लऽ कऽ प्रसिद्ध छै। आओर मुनेश्वर जीके दुकान छनि। हमरा सब नन्हिएटासँ जे छै से एहिठाम अबैत रहलहुँ हेँ आओर एहिठामसँ पेड़ा खाइत रहलहुँ हेँ। तऽ पूरा जगजियार छै, एहिठुनका जे पेड़ा छै ओ जगजियार छै। हमर मुनेश्वर जी चाय बना रहल छथि आओर चाय सेहो हमरा सब लग आबि रहल अइ। अपना अपना भाषामे चाह कहबै एकरा। आओर चाह पीबैत हमरा सब बातचीत करब। तऽ चुनाव आबि रहल छै, वोट आबि रहल छै, तऽ वोट खसबै लए जेबै एहिबेर? हँ, जेबै। जेबै? हँ। तऽ एखुनका जे सरकार छै, ताहि सरकारसँ अपने सब खुश छियै? जे योजना सब छलै से अहाँ सबके लाभ भेटलै या? कोनो योजनामे लाभ नहि मिललै सर। बुझलियै कि एकटा कहबै लाभो मिलतै, खाली घोषणे केलखिन गऽ आ लाभ हमरा आरके नहि मिललै। तऽ आगाँ मतलब की सोचै छियै, सरकारसँ की अपेक्षा अइ? अहाँ सभक मोनक बात हम जानऽ चाहै छी हम। हमरा आरके मोनके बात जचियौ तऽ हम आर छी राष्ट्रीय जनता दल। बुझि गेलियै कि हम आर किछो हेतै लालुए पार्टी छी। एकटा होइ छै ने, बी जे पी के हम आर छियै ने कांग्रेसके छियै। हँ, आइ ओना छै कांग्रेस जरे तऽ हमरा आरके तऽ ओकरो देखैके हइ जे उजी जे बात ओहिमे आओर हेता। ओहो बी जे पी ओके एहिमे छथि जे हम यार हमरा जे पूछै छी तऽ हम बस नहि तऽ मतलब एहिसँ पहिले, मतलब लालू जीके समयमे अहाँ सबके कोनो एहन चीज भेटल हुए जे जाहिसँ अहाँ सबके लागल हुए कि नहि, अहाँ सबके भलाई भेलै, जाति जाति पातिके छोड़ि तऽ कऽ? हमरो आरके कोनो भलाई नहि भेल। बुझलियै कि जे बात हइ जे ई आ हिनको लग सेहो भलाइ नहि होइए। हिनको लग कोनो भलाइ होइ तऽ एकटा बात। हुनका अमलमे ई हमरा आरके जरूर सुविधा, हम यादव छी तऽ किछु सुविधा होइ छलै हन अफसर लग, अखन से नहि छै। अखन से नहि छै। तऽ अहाँके की लागि रहल अइ जे वोट जे अगिला जे चुनाव छै ताहिमे कथी पर वोट करबै अहाँ सब? जाति पाति पर वोट करबै, लालू जीके पार्टी पर वोट करबनि, नीतीश कुमारके पार्टी पर वोट करबनि, हुनका नामसँ, मोदीके नामसँ वोट करबनि कि विकासके नामसँ वोट करबै? की कहू, हमरा सब तऽ दोसर पार्टीके वोटो दै छियै तऽ गिनतीमे नहि अबै हइ। मजबूरी लालू प्रसादके वोट दिअ पड़ै हइ, देबै, की करबै? ठीक छै, अहाँके अपन मने क्लियर गप, कोनो पार्टीके वोटो दै छियै तऽ ओ गिनतीमे नहि लबै छथिन जे यादव हमरा वोट देलक हँ। ताहि दुआरे हमरा सबके मजबूरी हइ। लालू जी तऽ यादवके बुझियौ जे सबर घोटे कऽ देलखिन, मगर मजबूरी बस हमसब वोट हुनका दै छी। मतलब लालुओके कार्यकालमे अहाँ सबके कोनो फायदा नहि भेल? कोनो फायदा नहि, कोनो फायदा नहि। हमसब अल्पसंख्यक छी ने, हमसब बहुसंख्यक छी, तऽ हमरा सबके कोन दबाव रहए? कहियो नहि दबाव। ओहूमे नहि कोनो फायदा, अहूमे नहि कोनो फायदा। तऽ अहाँके की, अहाँ मतलब सिर्फ लालू जीके मतलब वोट देनाइ मजबूरी है या फिर किछु एहिबेर अहाँके एजेंडा हैत एहि चुनावमे? हमरा सबके कोनो एजेंडा नहि। जिनकर देखबै जे जेनहर बेसी समर्थन हेतै तेनहर वोट कऽ देबै। मतलब कोनो विकास अहाँ सबके लेल कोनो मायने नहि रखैया जे अहाँके क्षेत्रके विकास होय, अहाँके बच्चा? आइ तक भेल सर, एखन हमरा तक आरके एखन तक रोड नहि भेल अछि टाउनक। हँ, आ देखियौ ने। वोट दिअ, रोड नहि भेल है, किनका कहै छी वोट दिअ? कच्ची है हमरा आरके। कोन कोन ठान, कोन जगह पेड़ा पर? चौक से पेड़ा चौक से कते है, 2 किलोमीटर। गाँव के नाम कहू। राँटी मोहनपुर। राँटी मोहनपुर। जी। आगा से जे रास्ता गेलै? हाँ। स्कूल, स्कूल लग से? हाँ, हमरा आरके कच्ची है एखनो तक। हाँ, तऽ हमरा सबके कोन फायदा किनका से जे टाउनक कातमे रहै तऽ एखन तक कच्चिएमे चलै छी। विधानसभा राजेनगर है? हाँ। रामप्रीत विधायक छथि? हाँ। वएह विधायक छै। एहिसँ पहिले नैयर बाबू छलाह, आब ई भेला। पहिले एम पी, हाँ, पहिले एम पी देविन्दर जी छलाह आ एखनो हमरा सबके तऽ एम पी इएह भऽ गेला। हमसब राँटी पंचायतमे भऽ गेलहुँ। नहि नहि, एम पी एखन अहाँ सभक वीरेंद्र चौधरी छथि। छथि ने, मगर फेर हिनके क्षेत्र भऽ गेलनि ने। हमरा सबके पंचायतो अलग भऽ गेलै, राँटी पंचायतमे छी। पहिले हमसब लक्ष्मी मुखियाके पंचायतमे चली। जब लक्ष्मी मुखिया नहि बनौलक तऽ आओर के बनौत? हमसब ओतबे बुझै छियै। केकरो वोट दियौ, हमरा सबके रोडो नहि भेल तऽ जकरे मोन होइए तकरे दऽ दै छियै। एहि साइडमे सेहो किछु व्यक्ति सब छथि। अहाँ मतलब कोन हिसाबसँ वोट करबै? सिर्फ मतलब अहाँ जातिपर वोट करबै या फेर अहाँके लेल विकास कोनो मायने रखैए? एहि सरकारके सँ अगर अहाँ सन्तुष्ट छी तऽ किया मतलब असन्तुष्ट छी तऽ किया असन्तुष्ट छी, या अगर खुश छी तऽ किया खुश छी, से हम जानऽ चाहब। देखियौ, कहैके मतलब भेलै जे देशके जे सही दिशासँ चलाबै आदमी लोग ओकरे वोट दे सकै है, आओर एकरासँ हम बढ़िके की कहब अहाँके। मतलब तऽ देश एखन सही दिशामे नहि चलि रहल छै अहाँके हिसाबसँ, या फेर इएह देश सही चला रहल छथि या? देखियौ, देश तऽ खैर कोइ भी प्रधानमंत्री रहतै ओकरा तऽ सबके भार रहै है कि केना हमरा ओकरा डील करैके है। हैं थोड़ा ना थोड़ा सबमे तऽ खामियत तऽ रहबे करे है। यहू अपन हिसाबसँ अपन चला रहल है, आबै वाला दिनमे भी अपन सही रहतै अपन। अहाँके हिसाबसँ की लगैए, के अगर प्रधानमंत्री होथि तऽ देश बढ़िआँ चलतै? आब तऽ देखियौ, आबै वाला समय बतेतै ने कि के पर। नहि, हम अहाँके मोनक बात, हम अहाँके मोनक बात जानऽ चाहै छी। अहाँ किनका देखऽ चाहै छियै? अहाँ वोट किनका देबनि हम से नहि पूछि रहल छी, अहाँ प्रधानमंत्रीके रूपमे जे किनका प्रधानमंत्री बनतै ने, आँय, जकरा लोग जा रहल है सही दिशामे ओकरे लोग वोट देतै। नहि, ई तऽ डिप्लोमेटिक बात भऽ गेल। ई तऽ बुझले अइ जे जे सही दिशामे जेतै ओ प्रधानमंत्री। हम अहाँके मोनक बात जनैके लेल हम अहाँके मनके बात अहाँके कह देलहुँ एके रीलमे हम, आँय, कि जे बनतै लोग ओकरे ऊपर निर्भर करतै। मतलब अहाँ जे बनलै तिनके वोट देलियनि? बस बस बस। लाला भाई एने बहुत तेज है लाला भाई। हमसब तऽ यादव छी, सीधा बात कहलहुँ जे हमरा सबके कचिए है, रोडो नहि बनल तऽ किनका कहै छी वोट दिअ, केओ नहि फायदा देलनि अखन तक। आब हमरा सबके देखियौ 65 66 वर्ष भेल, अखन तक कचिएमे छी। अछि टाउन बगलमे, टाउनक कातमे, टाउनेमे काटि देलखिन। आब सुनै जे छियै, अच्छा है कचिए। मुनेश्वर जी छथि, मुनेश्वर जीके पेड़ा जे छै से बड़ा नामी छनि। की सब दै छियै पेड़ामे जे अहाँके पेड़ा एते स्वादिष्ट रहै छै? पेड़ामे सर किछु नहि दै छियै, चीनी चीनी आ अगब दूधे रहै छै आओर बाँकी बात किछु नहि। एकर राज की छै जे राँटीके पेड़ा एते नामी छै? ओ तऽ सर अपन बनावटी बनावटीके बात छै जी। एखन जे अहाँके पेड़ा 50 ग्रामके शायद अहाँ सब रखै छियै, तऽ 50 ग्रामके एखन की रेट छै? 15 रुपैआ। मतलब की लगैए महगाइ एहि सरकारमे बढ़लैए? अहाँ सबके जे दाम तऽ लगातार बढ़िए रहल छै चीजके, तऽ की केना देखै छियै जे सरकारके? महगाइके दृष्टिसँ जे छै से जाहि अनुकूल समय समय बीतै छै ओहि अनुकूल जे छै से सब दिन महगाइ जे छै से एनाहिते बढ़ैत रहलैए, कमै तऽ छै नहि, बढ़िते छै। तऽ ओहिसँ महगाइ जे बढ़ि रहल छै, अहाँ सब जे दाम बढ़ा रहल छियै, तऽ ताहिसँ पेड़ाके बिकवालीमे कोनो अन्तर? कोइ अन्तर नहि सर, विशेषे भेलैए आ कम नहि। तऽ कहलनि हेँ जे महगाइ समयके हिसाबसँ जेना समय बढ़ै छै तेना ओकर दाम सेहो बढ़ै छै, आओर ओहिमे बिकवालीमे कोनो अन्तर नहि भेलैए। बिकवाली जेना बिकबाइ छलैए ताहिसँ बेसिए भेलैए। तऽ अगर मानि लिअ अहाँ सबके लालू जी अगर सरकार अगर बनाबै छथि, लालू जी नहि, अगर हुनकर पार्टी या फेर जे केओ गोटे अहाँके गठबन्धनसँ जे केओ गोटे अबै छथि, तऽ हुनका सबसँ की मांग अहाँके हेतै से? ओ अखन हम आर की मांग करबनि हुनकासँ? आब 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 प्रधानमन्त्रीसँ की मांग करबनि? हमरा आरके मांग जे करबनि तऽ हमरा आरके कोनो दै छथि? एहिजा जे सरकार निम्मन जे हइ घोषणा जेना केलखिन तऽ ठीक छै, ओहि घोषणापर तऽ ई खाली काजेके कऽ देथिन तऽ आओर भी जे छलनि हेँ तऽ हिनका लग खाली घोषणा छै आओर कोनो नहि। महगाइ तऽ बुझिते छियै। मतलब अहाँ सबके घरमे गैस तैस नहि भेटलै? हम बहुतके मिललै, बहुतके नहि मिललै। आ ओहो गैस जकरा मिललै तऽ अखन आब बन्द छै। गैसे ततेक महग भऽ गेलै कि नहि से बहुत लिअ नहि सकै छै। तऽ मतलब शौचालय तौचालय बनलै अहाँ गाँवमे? हमरा गाँवमे बनलै हन आ नहियो बनलै हन। तेहन शौचालय बनलै हन से ओहिसँ बन बेन बनला ओहो जकरा नहि हइ जमीन आ ओकरा कहै छै पहिले 12,000 रुपैआ अहाँ शौचालय बनाउ। 12,000मे की शौचालय हेतै? जे बात छै तऽ कोइ अपना दिससँ ओहोमे 50,000 रुपैआ केनाहु बनौतै तऽ 50,000 पड़तै। तऽ ई खाली घोषणा कऽ देलखिन अहाँ बनाउ आ तकर बाद हम पाइ देब, तऽ ओहो 12,000 दै आ 10,000 दै। जी। तऽ अहाँ अहाँ की मांग करबै? अगर अहाँ कहलहुँ जे लालुओ जीके समयमे हमरा सबके किछु भेटल नहि, लेकिन मजबूरी अइ जे हमर सबके वोट काउंट नहि होइए, तेँ हम यादव छी तऽ हुनके देबनि, तऽ अगर हुनकर सबके सरकार बनै छनि, अगर हुनकर पार्टीके एहिठाम सांसद अगर बनै छनि, तऽ हुनकासँ की अपेक्षा करबनि अहाँ? हमरा पूछै छी? सबसँ पहिले तऽ कहबनि जे रोड बनाबऽ। आओर की कहबनि जे हमसब कच्चीमे चलै छी। आओर की कहबनि? विकास तऽ उएह भेलै रोड। हमरा सबके सुखाड़े हइ यौ सर, रौदिए धानो नहि भेलै आ हाल नहि छलै तऽ रबी पत्ती सेहो नहि भेलै, तऽ कहाँ किछु मिलै। सोझे घोषणा होइ वएह कह। सबसँ पहिले तऽ कोनो पार्टी अबथुन, हमसब कहबनि रोड बनाबऽ। ई एकटा गम्भीर बात, आओर हम कोशिश करब जे हम रामप्रीतके फोन करियनि। हुनका फोन कऽ कऽ अहाँ सबके जे मुद्दा अइ, ओहिमे हम जे योगदान दऽ सकै छी, निश्चित रूपसँ हम देब। सरवाडीसँ मोहनपुर तक, पेड़ा चौकसँ मोहनपुर गाँव तक। हँ। मतलब कते किलोमीटरके रोड छै? कते, 2-2.5 किलोमीटर। 2 किलोमीटर। 2.5-3 किलोमीटर जे ओ अहू जब से छै उत्तरमे है तिलकबार, ओहो तिलकबार। पुलसँ उत्तर। अही जाउ। बुझलियै कि ओहि रोड पर चलल नहि होइ, वर्षा भऽ जाइ तऽ ओ गाँव एकदम चले, सेहो सब बाँकिए हइ। बुझलियै कि नहि? हम जब अहाँ कहबै, कोनो कमजोर लोक तऽ कमजोरे रहै छै, तऽ हमरा कोन प्रधानमन्त्रीसँ जे चीज मङ्गबो करबै से हमरा आरके कोनो देता आ मङ्गबै ने की? ठीक छै, तऽ ई आम लोकक अहाँ सब बातचीत सुनलहुँ, आओर आगू जे छै से हमरा सब बातचीत एहिना करैत रहब। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, राँटी, मधुबनी।